प्रिय देशवासी लोकनि नमस्कार। आइसँ 5 बरख पहिने अहाँ सब हमरा पर बड्ड भरोस देखेने छलहुँ आ अपन निर्वाचित जनप्रतिनिधि सभक माध्यमे हमरा भारतक राष्ट्रपतिक रूपमे चुनने छलहुँ। आइ हमर कार्यकाल पूरा भऽ रहल अछि। एहि अवसर पर हम अहाँ सभक संग किछु बात साझी करऽ चाहैत छी। सबसँ पहिने हम अहाँ प्रत्येक देशवासी लोकनिक प्रति आ अहाँ सभक जनप्रतिनिधि लोकनिक प्रति हार्दिक कृतज्ञता व्यक्त करै छी। सम्पूर्ण देशमे अपन यात्रा क्रममे नागरिक लोकनिक संग भेल संवाद आ सम्पर्कसँ हमरा निरन्तर प्रेरणा भेटैत रहल। छोट छोट गाम सभमे रहनिहार हमरा लोकनिक किसान ओ मजूर भाइ बहिन, नव पीढ़ीक जिनगीके सजेनिहार हमरा लोकनिक शिक्षक, हमरा सभक विरासतके समृद्ध बनेनिहार कलाकार, हमरा सभक देशक विभिन्न आयाम सभक अध्ययन केनिहार विद्वान, देशक समृद्धि बढ़ेनिहार उद्यमी, देशवासी लोकनिक सेवा केनिहार डॉक्टर ओ नर्स, राष्ट्र निर्माण में लागल वैज्ञानिक ओ अभियंता, देशक न्याय व्यवस्था में योगदान देनिहार न्यायाधीश ओ अधिवक्ता, प्रशासन तंत्र के सुचारू रूप सँ चलेनिहार सिविल सर्वेंट्स, प्रत्येक वर्ग के विकास सँ जोड़बा लेल सक्रिय हमरा लोकनिक सामाजिक कार्यकर्ता, भारतीय समाज में आध्यात्मिक प्रवाह बनेने रखनिहार प्रत्येक पंथ केर आचार्य व गुरुजन, अहाँ प्रत्येक गोटे हमरा अपन कर्तव्य निर्वहन करबा में पूर्ण सहयोग देलहुँ अछि। संक्षेप में कही तऽ समाजक प्रत्येक वर्गक हमरा पूरा सहयोग, समर्थन आ आशीर्वाद भेटल अछि। हमर मन मस्तिष्क में ओ प्रत्येक क्षण विशेष रूपसँ अंकित रहत जखन हमर भेंट अपन सेना सभ, अर्धसैनिक बल सभ आ पुलिसक बहादुर जवान सभसँ होइत छल। हुनका सभमे देश प्रेम केर अद्भुत भावना देखबामे अबैत अछि। अपन विदेश यात्रा सभक क्रममे जखन कखनो प्रवासी भारतीय लोकनिक संग हमर भेंट भेल, प्रत्येक बेर हमरा मातृभूमिक प्रति हुनका सभक गहीर प्रेम आ अपनापन केर अनुभूति भेल। देशक सर्वोच्च नागरिक पुरस्कार समारोह सभक क्रममे हमरा अनेक असाधारण प्रतिभा सभसँ भेंट करबाक अवसर भेटल। ओ लोकनि पूरा लगन, अटूट समर्पण आ दृढ़ निष्ठाक संग एकटा नीक भारतक निर्माणमे सक्रिय छथि। एहि तरहें अनेक देशवासी लोकनिसँ भेंट करबाक बाद हमर ई विश्वास आरो दृढ़ भेल जे हमरा सभक निष्ठावान नागरिके वास्तविक राष्ट्र निर्माता छथि आ ओ लोकनि भारतके श्रेष्ठ बनेबा लेल प्रयासरत छथि। एहन प्रत्येक निष्ठावान देशवासी लोकनिक हाथमे हमरा लोकनिक महान देशक भविष्य सुरक्षित अछि। प्रिय देशवासी लोकनि, अपन एहि अनुभव सभसँ निकलैत हरदम हमरा अपन नेनपन सेहो मोन पड़ैत रहल अछि जे कोन तरहें महत्वपूर्ण ऐतिहासिक घटना सभ हमर व्यक्तिगत जिनगीकेँ प्रभावित करैत रहल। जखन अपन छोट सन गाममे एकटा साधारण बालक केर दृष्टिकोणसँ अपन जिनगीकेँ बुझबाक प्रयास कऽ रहल छलहुँ तऽ देशकेँ स्वाधीनता प्राप्त कयल किछुए बरख भेल छल। देशक पुनर्निर्माण लेल लोक सभमे एकटा नव जोश देखाइत छल। हुनका सभक आँखिमे नव सपना छल। हमर मन मस्तिष्कमे सेहो एकटा झलफल कल्पना उभरि रहल छल जे एक दिन किनसाइत हमहूँ अपन देशक निर्माणमे भागीदारी कऽ सकब। कच्चा घरमे गुजर बसर करनिहार एकटा परिवारक हमरा सन साधारण बालक लेल हमरा सभक गणतंत्रक सर्वोच्च संवैधानिक पद दऽ कोनो जनतब होयब कल्पनासँ ऊपर छल। मुदा ई भारतक लोकतंत्रक तागति अछि जे एहिमे प्रत्येक नागरिक लेल एहन बाट फूजल अछि जाहि पर चलि कऽ ओ देशक नियतिकेँ सजेबामे अपन महत्वपूर्ण भूमिका निमाहि सकैत अछि। कानपुर देहात जिलाक परौख गामक अति साधारण परिवारमे पलल बढ़ल ओ रामनाथ कोविंद आइ अहाँ प्रत्येक देशवासी लोकनिकेँ सम्बोधित कऽ रहल अछि। एहि लेल हम अपन देशक जीवंत लोकतांत्रिक व्यवस्थाक शक्तिकेँ शत-शत नमन करैत छी। किएकि हम अपन गामक उल्लेख केलहुँ अछि तऽ हम एहि बातक सेहो उल्लेख करऽ चाहब जे राष्ट्रपतिक कार्यकालक क्रममे अपन पैतृक गामक यात्रा करब आ अपन कानपुरक विद्यालयमे वयोवृद्ध शिक्षक सभक पैर छू कऽ हुनक आशीर्वाद लेब हमर जिनगीक सभसँ यादगार पल सभमे सदिखन सम्मिलित रहत। एहि बरख प्रधानमंत्री जी सेहो हमर गाम परौख अयलाह आ ओ हमर गामक धरतीके मान बढ़ेलनि। अपन जड़िसँ जुड़ल रहब भारतीय संस्कृति केर विशेषता अछि। हम युवा पीढ़ीसँ ई अनुरोध करब जे अपन गाम वा नगर तथा अपन विद्यालय आ शिक्षक सभसँ जुड़ल रहबाक एहि परम्पराके आगू बढ़बैत रहू। प्रिय देशवासी लोकनि, आइ काल्हि प्रत्येक देशवासी स्वाधीनताक अमृत महोत्सव मना रहल छथि। अगिला मास हमसभ भारतक स्वाधीनताक 75म वर्षगांठ मनायब। हमरा लोकनि 25 बरखक अवधि केर ओहि अमृतकालमे प्रवेश करब जे स्वाधीनताक शताब्दी वर्ष अर्थात 2047 मे पूरा हैत। ई विशेष ऐतिहासिक वर्ष हमरा लोकनिक गणतंत्रक प्रगति पथ पर मीलक पाथर जकाँ अछि। हमरा सभक लोकतंत्रक ई विकास यात्रा देशक स्वर्णिम संभावना सबके कार्यरूप दऽ कऽ विश्व समुदायक समक्ष एकटा श्रेष्ठ भारतके प्रस्तुत करबाक यात्रा अछि। आधुनिक कालमे हमरा लोकनिक देशक एहि गौरव यात्राक आरम्भ ब्रिटिश शासनकाल राष्ट्रवादी भावना सभक जागरण आ स्वाधीनता संग्रामक संग भेल। 19म शताब्दीक क्रममे पूरा देशमे पराधीनताक विरुद्ध अनेक विद्रोह भेल। देशवासी लोकनिमे नव आशाक संचार केनिहार एहन विद्रोह सभक अधिकांश नायक लोकनिक नाम बिसरा देल गेल छल। आब हुनकर वीर गाथा सबकेँ आदर सहित मौन पारल जा रहल अछि। 19म शताब्दीक अंतिम आ 20म शताब्दीक आरंभिक बरखमे नव जनचेतना सभक संचार भऽ रहल छल आ स्वाधीनता संग्रामक अनेक धारा प्रवाहित भऽ रहल छल। बरख 1915मे जखन महात्मा गांधी स्वदेश घुरला, ओहि समय देशमे राष्ट्रीयताक भावना आरो प्रबल भऽ रहल छल। अनेक महान जननायक सभक उज्ज्वल आकाश गंगाक जे प्रकाश हमरा सभक देशक 20म शताब्दीक आरंभिक दशकमे प्राप्त भेल, ओ विश्व इतिहासमे अतुलनीय अछि। जतऽ एक दिस आधुनिक युगमे एकटा ऋषि जकाँ गुरुदेव रविन्द्रनाथ टैगोर हमरा सभक सांस्कृतिक विरासतसँ देशवासी लोकनिकेँ फेरसँ जोड़ि रहल छलाह, ओतहि दोसर दिस बाबा साहब भीमराव आम्बेडकर समानताक आदर्शक एहन जोरगर ओकालति कऽ रहल छलाह जेहन अधिकांश विकसित देश सभमे सेहो नहि देखा रहल छल। तिलक आ गोखलेसँ लऽ कऽ भगत सिंह आ नेताजी सुभाष चंद्र बोस धरि, जवाहरलाल नेहरू, सरदार पटेल आ श्यामा प्रसाद मुखर्जीसँ लऽ कऽ सरोजिनी नायडू आ कमला देवी चट्टोपाध्याय धरि एहन अनेक विभूति लोकनिक मात्र एकहि लक्ष्य लेल तत्पर होयब मानवताक इतिहासमे अन्यत्र नहि देखल गेल अछि। हमरा मस्तिष्कमे आर कतेको विभूति सभक नाम उभरि रहल अछि, मुदा हमर कहबाक तात्पर्य ई अछि जे स्वाधीन भारतक विभिन्न परिकल्पना सभसँ सम्पन्न अनेक महान नेता लोकनि भारतक स्वाधीनता लेल त्याग आ बलिदानक अद्भुत उदाहरण प्रस्तुत कयलनि। एहिमे कोनो संदेह नहि अछि जे स्वाधीनता संग्राम पर गांधीजीक परिवर्तनकारी विचार सभक प्रभाव सबसँ बेसी पड़ल आ ओहि क्रममे ओ कोटि-कोटि देशवासी लोकनिक जीवन धाराके नव दिशा दऽ देलनि। देवी आ सज्जन लोकनि, लोकतंत्रक जाहि बाट पर हमरा लोकनि आइ आगू बढ़ि रहल छी, ओकर रूपरेखा हमरा सभक संविधान सभा द्वारा तैयार कयल गेल छल। ओहि सभामे पूरा देशक प्रतिनिधित्व कयनिहार अनेक महानुभाव लोकनिमे हंसाबेन मेहता, दुर्गाबाई देशमुख, राजकुमारी अमृत कौर आ सुचेता कृपलानी सहित 15टा महिला सेहो सम्मिलित छलीह। संविधान सभाक सदस्य सभक अमूल्य योगदानसँ निर्मित भारतक संविधान हमरा सभक प्रकाश स्तंभ रहल अछि आ एहिमे निहित आदर्श चिरकालसँ संरक्षित भारतीय जीवन मूल्य सभक भाग रहल अछि। संविधानकेँ अंगीकृत कयल जयबासँ एक दिन पहिने संविधान सभामे अपन समापन वक्तव्यमे डॉक्टर आम्बेडकर लोकतंत्रक सामाजिक आ राजनीतिक आयाम सभक बीचके अंतरके स्पष्ट कयने छलाह। ओ कहने छलाह जे हमरा सबके मात्र राजनैतिक लोकतंत्रसँ संतुष्ट नहि हेबाक चाही। हम हुनकर शब्दकेँ अहाँ सबसँ साझी करै छी। ओ कहने छलाह, हमरा लोकनिकेँ अपन राजनीतिक लोकतंत्रकेँ एकटा सामाजिक लोकतंत्र सेहो बनेबाक चाही। राजनीतिक लोकतंत्र रहि नहि सकत जँ ओ सामाजिक लोकतंत्र पर आधारित नहि होय। सामाजिक लोकतंत्र केर की अर्थ अछि? एकर अर्थ अछि जिनगीक ओ ढंग जे स्वतंत्रता, समानता आ बंधुता के जिनगीक सिद्धांत सभक रूप मे मान्यता दैत अछि। स्वतंत्रता, समानता आ बंधुताक एहि सिद्धांत सबके एकटा त्रिमूर्तिक फराक-फराक भागक रूप मे नहि देखबाक चाही। हुनकर त्रिमूर्तिक वास्तविक अर्थ ई अछि जे ओहिमे सँ कोनहु भागकेँ एक दोसरासँ फराक करबा पर लोकतंत्रक वास्तविक उद्देश्य समाप्त भऽ जाइत अछि। प्रिय देशवासी लोकनि, जीवन मूल्य सभक ई त्रिमूर्ति आदर्शयुक्त, उदारतापूर्ण आ प्रेरणादायक अछि। एहि त्रिमूर्तिकेँ अमूर्त अवधारणा मात्र बूझब गलत होयत। मात्र आधुनिके नहि, अपितु हमरा सभक प्राचीन इतिहास सेहो एहि बातक गवाही दैत अछि जे ओ तीनू जीवन मूल्य हमरा सभक जिनगीक सत्य अछि, ओकरा प्राप्त कयल जा सकैत अछि आ वस्तुतः ओकरा विभिन्न युगमे प्राप्तो कयल गेल अछि। हमरा लोकनिक पूर्वज लोकनि आ हमरा सभक आधुनिक राष्ट्र निर्माता लोकनि अपन कठिन परिश्रम आ सेवा भावना द्वारा न्याय, स्वतंत्रता, समता आ बंधुताक आदर्श सभकेँ चरितार्थ कयने छलाह। हमरा सभकेँ मात्र हुनका सभक पदचिह्न पर चलबाक अछि आ आगू बढ़ैत रहबाक अछि। प्रश्न उठैत अछि जे आजुक सन्दर्भमे एकटा सामान्य नागरिक लेल एहन आदर्श सभक की अर्थ अछि? हमर मानब अछि जे ओहि आदर्श सभक प्रमुख लक्ष्य सामान्य व्यक्ति लेल सुखमय जीवनक बाट प्रशस्त करब अछि। एहि लेल सबसँ पहिने सामान्य लोक सभक मूलभूत आवश्यकता पूरा कयल जेबाक चाही। आब संसाधन सभक कमी नहि अछि। प्रत्येक परिवार लग नीक आवास आ पीबाक पानि आ बिजुरीक सुविधा उपलब्ध होय, एहि दिशामे हमरा लोकनि काज कऽ रहल छी। ई परिवर्तन विकासक बढ़ैत गति आ भेदभावसँ पूर्णतः मुक्त सुशासने द्वारा संभव भऽ सकल अछि। मूलभूत आवश्यकता सभकेँ उपलब्ध करेबाक बाद ई सुनिश्चित करबाक अछि जे प्रत्येक नागरिक अपन क्षमता सभक उपयोग करैत प्रसन्नताक अवसर ताकैत आ अपन नितान्त निजी गुण सभक समुचित उपयोग करैत अपन नियतिक निर्माण करथि। एहि दिशामे आगू बढ़बा लेल शिक्षे मुख्य साधन अछि। हमर मानब अछि जे राष्ट्रीय शिक्षा नीति युवा भारतीय सभ लेल अपन विरासतसँ जुड़बा आ 21म शताब्दीमे अपन पैर जमेबामे बड़ सहायक सिद्ध होयत। हुनकर सभक विकसित भविष्य लेल नीक स्वास्थ्य सेवा अनिवार्य अछि। कोविडक वैश्विक महामारी सार्वजनिक स्वास्थ्य सेवाक मूलभूत ढाँचामे आर बेसी सुधारक आवश्यकताकेँ रेखांकित कयलक अछि। हमरा प्रसन्नता अछि जे सरकार एहि काजकेँ सर्वोच्च प्राथमिकता देलक अछि। शिक्षा आ स्वास्थ्य सेवा सभक लाभ उठबैत हमरा लोकनिक देशवासी सक्षम बनि सकैत छथि आ आर्थिक सुधार सभक लाभ लऽ कऽ अपन जीवन निर्माण लेल सर्वोत्तम बाट अपना सकैत छथि। 21म शताब्दीकेँ भारतक शताब्दी बनेबा लेल हमरा सभक देश सक्षम भऽ रहल अछि, ई हमर दृढ़ विश्वास अछि। प्रिय देशवासी लोकनि, अपन कार्यकालक 5 बरखक क्रममे हम अपन सम्पूर्ण योग्यतासँ अपन दायित्वक निर्वहन केलहुँ अछि। हम doctor Rajendra Prasad, doctor S Radhakrishnan आ doctor A P J Abdul Kalam सन महान विभूति लोकनिक उत्तराधिकारी हेबाक कारणे बड़ सचेत रहलहुँ अछि। जखन हम राष्ट्रपति भवनमे प्रवेश कयने छलहुँ तऽ हमर तत्कालीन पूर्ववर्ती श्री प्रणब मुखर्जी सेहो हमर कर्तव्य सभ दऽ हमरा बुद्धिमत्तापूर्ण सुझाव देलनि। तैयो जखन कखनो हमरा कोनो प्रकारक संशय भेल तखन हम गाँधीजीक आ हुनका द्वारा सुझाओल गेल मूल मंत्रक सहारा लेलहुँ। गाँधीजीक सलाह अनुसार सभसँ नीक मार्गदर्शक सिद्धान्त ई छल जे हम सभसँ निर्धन व्यक्तिक चेहरा मोन पारी आ स्वयंसँ ई प्रश्न पूछी जे हम जे डेग उठाबऽ जा रहल छी की ओ ओहि निर्धन लेल सहायक होयत? हम गाँधीजीक सिद्धान्त सभ पर अपन अटूट विश्वासकेँ दोहरबैत अहाँ सभसँ ई आग्रह करब जे अहाँ प्रतिदिन किछुए मिनट लेल मुदा गाँधीजीक जिनगी आ शिक्षा सभ पर अवश्य विचार करी। प्रिय देशवासी लोकनि, हमरा सभ लेल माता जकाँ पूज्य प्रकृति गंभीर पीड़ासँ गुजरि रहल छथि। जलवायु परिवर्तनक संकट हमरा सभक धरतीक भविष्य लेल गंभीर खतरा बनल अछि। हमरा लोकनिकेँ अपन बच्चा सभ लेल अपन पर्यावरण, अपन जमीन, हवा आ पानिक संरक्षण करबाक अछि। अपन दिनचर्यामे आ दैनिक वस्तु सभक उपयोग करैत काल हमरा सभकेँ अपन गाछ सभ, नदी, समुद्र आ पहाड़ सभक संग-संग आन प्रत्येक जीव-जन्तुक रक्षा लेल बड़ सावधान रहबाक आवश्यकता अछि। प्रथम नागरिकक रूपमे जँ अपन देशवासी लोकनिकेँ हमरा कोनो एकटा सलाह देबाक होय तँ हम इएह सलाह देब। अपन वक्तव्यक समापन करैत हम एक बेर फेर प्रत्येक देशवासी लोकनिक प्रति हार्दिक कृतज्ञता व्यक्त करै छी। भारत माता के सादर नमन करैत हम अहाँ सभक उज्जवल भविष्यक मंगल कामना करै छी। धन्यवाद। जय हिंद।